अखन हमसब जनकपुर धाम के खास कऽ कऽ एकमात्र जे अंचल अस्पताल छै ओहि रोडमे छी। खास कऽ कऽ अंचल अस्पतालके आगाँमे कोन तरहे ट्रैफिक जाम भऽ रहल छै से अवस्था देख रहल छी। एक दिस देखल जाय तऽ एगो बड़का गाड़ी चलि अबै छै तऽ अपनेके क्रॉस नहि करऽ सकऽवला अवस्था अपनेके भऽ रहल छै। ई एहि रोडमे भीड़ होबऽवला जे छै समस्या से आइसँ नहि सब दिनसँ छै। ट्रैफिक जामवला समस्या होइत आयल छै। आ विवाह पञ्चमीके लऽ कऽ सेहो अपनेके आदमीके चाप जे छै से बाहर बाहरसँ आदमी सब सेहो आबि रहल छथिन, ताहि लऽ कऽ सेहो एहि रोडमे अपनेके भीड़ होइ भऽ रहल छै। आ ई समस्या जे छै से रोज एतऽ देखऽमे अबै छै। मॉर्निंग आवरमे खास कऽ कऽ, मॉर्निंग आवरमे खास कऽ कऽ एहन समस्या जे एगो बड़का गाड़ी चलि अबै छै तऽ कोन तरहे दोसर गाड़ी सबके जायके समस्या भऽ रहल छै। तहिना पार्किंगके व्यवस्था नहि भेलाके कारण बाध्य भऽ कऽ आदमी सब एतऽ सड़क पर पार्किंग करऽ लए बाध्य भऽ रहल छै। आ सड़कके जे उपयोग होबऽ चाही से जाहि किसिमसँ से नहि भऽ रहल छै। एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से अंचल अस्पताल, प्रादेशिक अस्पताल, प्रदेश नंबर 2 के अंचल अस्पताल जे अइ ताहिसँ अपनेके राम मन्दिर, जानकी मन्दिर, राम मन्दिर जे जाइ छथिन लोक इएह रास्ता भऽ कऽ, से रास्तामे खास कऽ कऽ अपनेके कोन तरहे भीड़ छै। 12 बीघाके खास आगाँमे अपनेके एहि तरहे भीड़वला दृश्य अपनेके रोज नजर अबै छै। एहि क्रममे अगर कोनो बड़का गाड़ी चलि अबै छै तऽ दुनू तरफसँ ट्रैफिक जाम सेहो भऽ जाइ छै। एक आ अंचल अस्पतालके आगाँमे खास कऽ कऽ एहि किसिमसँ भीड़ भाड़ एगो यदि कोनो इमरजेंसी आबि रहल छै पेशेंट तऽ ओहि लए गाड़ी सबके आवत जावतके जे लेल जे सड़क चाही, जाहि किसिमसँ एकदम खालीपन चाही, सड़कमे रास्ता चाही, से रास्ताके एतऽ हमेशासँ अभाव होइत नजर एलैए। से समस्या एखन धरि सेहो छै। जे देख सकै छी अपने सबसे 12 बीघाके ठीक आगाँमे कोन तरहे अपनेके गाड़ी सबके आवत जावतके क्रम आओर ज्यादा भेलाके कारण सेहो अपनेके अखनेसँ अपनेके ट्रैफिक जाम होबऽ लागल छै। जबकि विवाह पञ्चमी होबऽके दूर दूरसँ आओर जे भारी संख्यामे आदमी सबके एतऽ आबऽके बाकिए छै। दर्द बहुत भए रहल है कि ये जे है रोडे पर ठेला लगा दै छै, टेम्पुओ चलबऽमे बहुत दिक्कत हो रहल है आ आम पब्लिकके चलहोमे बहुत दिक्कत हो रहल है। मोटरसाइकिल सब नहि रहऽके चाही, जेना रोड फैल भेल यऽ तऽ मोटरसाइकिल ठेला ई सब नहि रहितै तब ठीक रहितै। आ इहे सब लगा दी एही पर जाम भऽ जाइ छै। आ विवाह पञ्चमीमे ई सब रोकके चाही, ई सब बाइक गाड़ी सब ई सब बहुते गाड़ी सब चलै ने तऽ ओ सब रोकके चाही, पुलिसके अथी सब व्यवस्था करे चाही। हँ मतलब बहुते ई सब चलै ने ट्रैफिक सब होइ, ई सब चीजके रोकके चाही आओर तब आदमी सब होतै तऽ अच्छासँ चलि सकैए। खास कऽ कऽ रोडमे जे ट्रैफिक जाम होबऽवला समस्या एहि रोडमे सब दिन नजर अबै छै। तऽ अखन जे छै रोडके कातमे जे एगो बाइकके पार्किंगके लाइन देख सकै छी अपने सब, पार्किंगके व्यवस्था नहि भेलाके कारण आदमी सब एतऽ रोडे पर पार्किंग करि रहल छथिन। तहिना दोसर तरफ सेहो रोडके बहुत भाग जे छै से पार्किंग सबमे चलि जाइ छै, तकर बादमे ठेला लागि गेल रहै छै, एहि सब चीजमे चलि जाइ छै। ताहि लऽ कऽ सेहो एहि रोडमे आवत जावतमे आदमीके असुविधा होइत एलैए, तहिना पेशेंट सबके लाबऽमे सेहो असुविधा होइत एलैए। आ ई समस्या विवाह पञ्चमीमे आओर कते बढ़तै से नहि जानि। तहिना आगाँ ई चीज देखऽ चाहै छी जे एतऽ पार्किंग निषेध लिखल छै, पार्किंग एतऽ नहि छै करऽके, लेकिन फिर भी एतऽ पार्किंग भऽ रहल छै। पूरे एतऽ पार्किंग नहि करऽके अपनेके बोर्ड लागल छै, लेकिन तैयो पार्किंग भऽ रहल छै। से वला चीज सेहो एगो देख सकै छी हमसब एहिठाम। वन वे वाला बहुत बढ़िया बेहतर होतै, कैलाकि तऽ टू वे में जे है ने दिक्कत होतै, चारू तरफ के जे है लोक वासी सब होतै देखऽ के लागी उ दिक्कत। तऽ ई देखलियै जे खास कऽ कऽ जनकपुर धाम मे जे अंचल अस्पताल वाला रोड ये, खास कऽ कऽ अस्पताल रोड कहल जाइ छै, अस्पताल रोड मे ई ट्रैफिक जाम वाला समस्या अपने के बहुत दिनसँ छै। ई समस्या निरंतर आबि रहल छै। खास कऽ कऽ ऑफिस आवर मे तऽ एते ट्रैफिक जाम भऽ जाइ छै जे कोनो दोसर रास्ता देने चलि जाइ तेना आदमीके मन होइ छै। अगर बात कयल जाय तऽ वन वे करऽके बात बहुत दिनसँ सुनि रहल छी हमसब, लेकिन ओ चीज नजर नहि एलै। आ जे सड़क छै से सड़कके चौड़ाइ सेहो दोसर सड़क सबके तुलनामे किछु कम छै। आ तहिना जे सड़क छै ओहूमे अपनेके दुनू साइडसँ पार्किंगके व्यवस्था नहि भेलाके कारण अस्पतालमे आबऽवला आदमी सब लगायत अन्य आदमी सब सेहो पार्किंगके व्यवस्था नहि होबऽके कारण रोडके कातो कात अपनेके बहुत पार्किंग भऽ रहल छै, बाइक सबके पार्किंग लगायत अन्य पार्किंग सब। खास कऽ कऽ विवाह पञ्चमीमे जे अपनेके ई समस्या एखन एहन छै तऽ विवाह पञ्चमीके भीड़मे आओर केहन रहतै से एहि सम्बन्धमे अपनेके सरोकारवलाके ध्यान देनाइ, चाँकि भेनाइ आ एगो जागरूक भेनाइ सेहो हमरा सबके अपनेके बहुत जरूरी छै हुनका सब लेल से। आ सब आदमीके सेहो एहि चीजपर ध्यान देनाइ एकदम जरूरी छै। कैमरा पर्सन आकाश झाके संग राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।